है मेरी आशिकी का तेवर समझ ले, मेरे प्यार का फ्लेवर समझ ले। अच्छा। मेरी आशिकी का तेवर समझ ले, मेरे प्यार का फ्लेवर समझ ले। और बथनाहा से जाने के बाद मुझे नाना दादा काका सब कह लेना, गोरी अभी भरी है महफिल, मुझको तेवर समझ ले। तो हम कहबै कि जान न पहचान मैं तेरा मेहमान, लौर ने जर पेट फुल्ला दी और देखलिए कतो यो। अगे बाबू लगी रहोगी प्रभु से तो उनकी प्रीत मिल सकती है। अच्छा। जिंदगी के जंग में कभी हार कभी जीत मिल सकती है। ओहो। ध्यान लगाता हूँ इसी आस में इस उम्र में कि कौन कहे भक्त में कभी हनी प्रीत मिल सकती है। तऽ अहूँके की हाल हाथ तऽ बुझै छी ने, बाबा सबके जेल जाय पड़ै छै से। एक ओहि देश के आगा बढ़ा से कोई रोक नहीं सकै छै जकरा जेल तक में महाराजी सब बैसल है। अच्छा। बुझि गेलही कि नहि? लेकिन ई छै श्री श्री 108 बसनेश्वर नाथ महादेव निर्माण समिति के आदरणीय सदस्य महोदय श्रीमान राम उद्गार कामत शिक्षक महोदय। लगैया जे गांव में शिक्षक बेसी। जय हो। किनका बजबै छथिन? आहा, जय हो, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। आओ, हाँ, शुरू करा। तऽ कहबै, कहि दिअ, हम अहाँ लेल किछो कहबै हिनका लेल कि बाबा इस उम्र में ना ये काम कीजिए। यो बाबा, कतऽ गेलियै यो? बाजन हो। कि बाबा इस उम्र में ना ये काम कीजिए और बालों की सफेदी को ना बदनाम कीजिए, जकरा अहाँ टोपी सब छपने छी। और ये प्यार मोहब्बत इसके बीच का हम जवानों का खेल है, आप जाके किसी मंदिर में राम राम कीजिए, समझे? बाबा। आयो बाबा। बाबा हम छियो? आयो, ई हमरा बाबा के उम्र के नहीं छथिन यौ। गे बौआ, एज से की होइ छै? इमेज हमर वएह छै। अच्छा। एज से की होइ छै? इमेज हमर वएह छै। आ पूछि ले गामक लोक से जे राम सेवक ठाकुर के क्रेज एखनो वएह छै। गाड़ी छै पुरान, माइलेज एखनो आ स्पीड थोड़े कम, एवरेज हमर। हमरा पार्टी से थपड़ी बजा दियौ ने एक बेर, ठीक कहलियौ हेतै। हे यौ, कनि नीक जगह वीडियोग्राफी करबै, तकर बाद हिनकर घरवाली के देखा देबै, तकर बाद हिनकर इमेज आ क्रेज दुनू निकालि देथिन। किया, हम तोरा बड़ बकलेल बुझाइ छियौ? घरवाली के एखनो तक नोकिया 1100 के मोबाइल देने छी। हे, ओ ललका लऽ कऽ कटलक, हरियरका लऽ कऽ उठौलक, एहिसँ बेसी नहि कयल होइ छै ओकरा बुते। बड़ा तेज छथिन। तऽ कहबै कि लेने आयब राजा जी, कि लेने आयब सैया जी। आब देख लियौ, आब एकर हम राजा जी भऽ गेली। एहिमे एतऽ कमी छै जे अहाँके हम राजा जी कहब की यौ? ठीक कहलियै ने कि लेने आयब राजा जी, कि लेने आयब सैया जी, सानिया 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 मिर्जा वाला दुनिया, लेने आयब राजा जी, सानिया मिर्जा वाला दुनिया, लेने आयब राजा जी। ओ बाजा वाला बंद करेगा, ढोलक वाला चुप। की कहली तू? किया, सुनाई नहीं दिल से? तू कही ना फेर से। कि सानिया मिर्जा वाला न दुनिया। चुप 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 चुप। तोरा ई नहि बुझल छौ जे इंडियन नौजवान के सानिया मिर्जा नहि सहै छै? किया यौ? एहि दुआरे जे जन्म लेलकै हिंदुस्तान मे। हाँ, अस्थिर हो भैया जगह। पढ़ल के लिखल के हिंदुस्तान में, रंग रंग के खेल बेल खेल के हिंदुस्तान में, आ बियाह करे के बेर भेलै तऽ पाकिस्तान चलि गेलै, एहि दुआरे। आई ओकरा जतऽ मन भेलै ततऽ बियाह केलकै, तऽ अहाँके किया तकलीफ होइए? पाकिस्तान माने तोरा नेपाल नहि ने बुझाइ छौ जे पैरे पैरे लोकहा टिप जेबा चलि आउ। ओ पाकिस्तान करके जे पाकिस्तान सब दिन हमरा देश के संग धोखा केलक, एहि बचराहा के मंच से हम ऐलान करऽ चाहै छियै जे अदालत में चलत बहस के रोकि दियक चाही। अच्छा। अदालत में चलत बहस के रोकि दियक चाही और एहि देश के सेना पर छोड़ दियक चाही। ओहो। बहुत भऽ गेल शिमला आ ताशकंद समझौता, आ फेर से एक बेर एयर स्ट्राइक जकाँ घर ढुकि के ठोकि दियक चाही, घर ढुकि के ठोकि दियक चाही। की कहै छी तऽ? कहै छियौ जे चेंज कर ने। कथी? माहौल के। अच्छा। आ दोसर गप, ओकरा अगर क्रिकेटर से बियाह करे के रहे तऽ कोन खराबी सचिन तेंदुलकर धोनी सन कप्तान में? कोन खराबी सचिन तेंदुलकर धोनी सन कप्तान में, सल्लू मियाँ, शाहरुख खान, इरफान पठान में? आ की जवानी जोश छलै नहि बथनाहा के नौजवान में जे सानिया मिर्जा दुल्हन बनले जाकर पाकिस्तान में। चैप्टर के चेंज कर। चेंज कर दिया कि लेने आयब राजा जी, कि लेने आयब सैया जी, हे यो हीरा जरल नथुनिया, लेने आयब राजा जी, हे यो हीरा जरल नथुनिया, लेने आयब राजा जी। हे, सोना के भाव बुझल छौ? हाँ यो, 50,000 के। 50,000 के तोरा संगे बियाह करते कि घरारी बेचते? एक तो सोना 50,000 का, तै पर से हीरा जड़ल हैं। दिमाग सही छौ? हाँ यो, सही छै। ऐसे बढ़िया हेतै कि लटकेना दोकान में 3 रुपया में पैकेट दै छै 24 टा पीस नथुनिया के। देखी हे, लेने आयब रानी जी। अच्छा। लेने आयब रानी जी। ई हमर अरविंद सिंह जी के कने बेसी की भेलै? की भेल भाई भैया, की भेल? जय हो, जय हो, जय हो। हे, लेने आयब रानी जी, आ लेने आयब रानी जी, आहे आ बथनाहा से एगो नथुनिया, लेने आयब रानी जी, बथनाहा से एगो नथुनिया, लेने आयब रानी जी। हे यो हीरा जरल नथुनिया, लेने आयब राजा जी, हे यो हीरा जरल नथुनिया, लेने आयब राजा जी। जय हो। कहलहुँ जे हम एकरा संगे जे सवाल जवाब कऽ रहल छियै से ठीक होइ छै कि खराब होइ छै? ठीक होइ छै ने? एक बेर जोरदार ताली बजा दियौ। किया तऽ केओ कहलखिन जे हँ, आउ कोना ताली बजा दियौ, जोरदार ताली बजबै। बथनाहा से एगो नथुनिया लेने आयब रानी जी, बथनाहा से एगो नथुनिया लेने आयब रानी जी। आय हो, हिनका सन के मरद जे ककरो कपार में सटते है, माथ कपार पीटते, माय बाप के घर में जाके बैसते, कहते की की? यो बाबूजी, शादी ने केलौं बर्बादी केलौं, यो बाबूजी, शादी ने केलौं बर्बादी केलौं, एहन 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 मोटे कदम एहन किया चलौं, एहन फुल्ला दामाद यहाँ किया चलौं, यो बाबूजी, शादी ने केलौं बर्बादी केलौं, यो बाबूजी, शादी ने केलौं बर्बादी केलौं, एहन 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 मोटे कदम यहाँ किया चलौं, एहन फुल्ला दामाद यहाँ किया चलौं। आ बाबू की कहतो से बुझली? की? हे, दिल को देखो चेहरा न देखो, हे, दिल को देखो चेहरा न देखो, चेहरे ने लाखों होता। ताली बजाते हुए, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा। मन जे एहि उम्र में हरियर आयल छनि हिनकर, तऽ कहबै कि पानी में बन गह बन गए पानी में बुन गह बुन गए ई मोटका बिया है लटुन गए पानी में बुन गह बुन गए ई बुढ़वा बिया है लटुन गए बुढ़वा बिया है लटुन गए ई बुढ़वा बिया है लटुन गए पानी में बुन गह बुन गए ई मोटका बिया है लटुन गए पानी में बुन गह बुन गए ई बुढ़वा बिया है लटुन गए। तू लगाबै छै जे लिपस्टिक। तू लगाबै छै जे लिपस्टिक, हिलैये पूरा डिस्ट्रिक्ट। तू लगाबै छै जे लिपस्टिक, हिलैये पूरा डिस्ट्रिक्ट। काका चक लागै छै, काका चक लागै छै। कमरिया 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 करोला पालब, काका झक लागै छै। कमरिया करोला पालब, काका झक लागै छै। कहबै कि बुढ़बा करै पुटानी बाजार में, मोटका करै पुटानी बाजार में, आ खाइ छै शिखर के पुड़िया उधार में, खाइ छै शिखर के पुड़िया उधार में। बुढ़बा करै पुटानी बाजार में, बुढ़बा करै पुटानी बाजार में। और एहि बेर हमर पार्टी के लोग सब कनी ताली बजा देबै। ठीक कहलियै ने कि खाइ छै शिखर के पुड़िया, खाइ छै शिखर के पुड़िया उधार में। एकर पार्टी थपड़ी बजौतै सएह ने। आ केहन जनाना एलै, ई गौआ दीवाना भेलै। अच्छा। आ बीड़ी पियै छै जाके बाड़ी में, आगि लगल कहिया साड़ी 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 में। भैया, एहि बेर ई चढ़ल अइ, इम्हर पार्टी करकरा गेलै ज्योति के। की भेलै? अहाँके पार्टी सब मसुआले रहि गेल। हमर पार्टी मसुआल नहि छै बौआ। एहिमे देख लियौ, पूछि लियौ सब गोटे के, ई सब एक बेर कहलकै तऽ ठाढ़ भऽ गेलै, सीधा हाथे उठा देलकै, अपना बेर में नहि बजेलक। बौआ हो, हमर पार्टी जे ठाढ़ हेतै तऽ रास्ता पर जगहो रहतै चलऽ के। ओ सब ठीक केने छथिन की। आगि लगल कहिया बारी हुए, आगि लगल कहिया सारी हुए, आगि लगल कहिया सारी हुए। कहबै कि लाखों आशिक मर जाते हैं मेरे एक मुस्कान में, लाखों आशिक मर जाते हैं मेरे एक मुस्कान में, मेरे जैसा मेरे जैसा मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में, मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में, लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान में, लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान में, मेरे जैसा मेरे जैसा। हजे जाती हज जादनी तखने बजे बहुत दौड़ले ऐ हजे जाती। ओहो अभी है ये जटा, हाँ हाँ ए बहुते जाती, आगे चली है रे जटा, हाँ हाँ ऐ है गे जाती। मेला घूमब रे जटा। हाँ हाँ।